नमस्कार, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनिके बहुत बहुत स्वागत कऽ रहल छी एखन दिल्ली हाटसँ। दरअसल मिथिला पेंटिंग पर बहुत रास काज केलहुँ हेँ वीडियोके माध्यमसँ, बहुत गोटेके साक्षात्कार, बहुत तरहक कलाकृति जे छै से लगातार अपने लोकनिके देखबैते रहै छी। लेकिन जखन मिथिला पेंटिंगके विधाके बारेमे हमरासँ बात करै छी तऽ सामान्य पेंटिंग जे छै से सामान्य चित्रकारी तऽ हर जगह भेट जायत, सभठाम भेट जायत, मुदा जँ हम गोदना पेन्टिंगके बात करी या फेर तन्त्र पेन्टिंगके बात करी तऽ ई दुनू परम्परा जे छै से प्रायः बिला जेना गेलैए, निपत्ता जेना भऽ गेलै। भऽ सकै छै गोदना पेन्टिंग कतहु कतहु देखाइयो जाइ छै, लेकिन तन्त्र पेन्टिंगके जे बात करी तऽ ई प्रायः नाम मात्र जे छै से आब बनि रहल छै, कारण तन्त्र पेन्टिंगके जे विधा छै ओहिमे तन्त्रात्मक चीज होइ छै जे उएह टा कऽ सकै छथि जे एहि मार्गसँ, एहि पद्धतिसँ गुजरैत होथि। एखन चंचला झा छथि जे तन्त्र पेन्टिंग करै छथि आओर बड़ा नीक लागि रहल अइ हिनका सङ्गे आबि। वास्तवमे एहि वीडियो देखलाके बाद अहाँ देखबै जे एखन ई चीज बाँचल छै आओर अहाँ हिनकासँ सम्पर्क कऽ सकै छी अगर अहाँके इच्छुक होइ। मैम, अहाँके बहुत बहुत स्वागत छै मिथिला मिररमे। तन्त्र पेन्टिंगके विषयमे अहाँसँ जानऽ चाहब जे प्रायः कहबे केलहुँ जे परम्परा विलुप्त जेना भऽ गेल छै, तखन फेर ई बना रहल छियै, एहिके पाछाँ कारण की? कारण इएह छै जे ई हमर ददिया ससुर एकर शुरुआत केलखिन शुरुएसँ, तऽ हम एलहुँ तऽ हम देखलियै तऽ हमरा बहुत नीक लागल। हमरा चित्रकलासँ बहुत प्रेम छलए, चित्र बनबऽसँ। हम देखलियै तऽ हमरा बहुत नीक लागल, तऽ हम सोचलहुँ जे हम बनाबी। बनबऽ लगलियै तऽ बहुत हमरा नीक लागल। बनबैत बनबैत हम ओकरा चाहलियै जे हम एकरा बहुत आगाँ तक लऽ जाइ, लेकिन एखन तक से नहि भऽ सकल अइ। दिल्ली हाटमे हम पहिले बेर अएलहुँ हँ आओर ई स्टॉल लगेलहुँ हँ, पहिले बेर चिट्ठी भेटल अइ। चाहै छी एकरा जे हम ददिया ससुर हमर छलखिन हँ, ग्रैंड फादर एकर शुरुआत कएने छलखिन हँ, बटोही झा, तऽ हम हुनकर पुतौहु भेलिअनि, तऽ हुनकेसँ मतलब ज्ञान लेलहुँ आओर एकर आगाँ लऽ जाबै चाहै छी। तऽ चूँकि तन्त्र पेन्टिंग जे छै से आओर सामान्य पेन्टिंग छै से तऽ दुनूके खरीदारीमे या खरीदार जे अबै छथि कोनो तरहके अन्तर बुझा रहल अइ जे तन्त्र पेन्टिंगके कम या सामान्य पेन्टिंगके बेसी या तन्त्र पेन्टिंगके बेसी पसन्द कऽ रहल छथिन, एहन तरहक कोनो चीज? तन्त्र पेन्टिंगके जानऽवला बहुत कम आदमी जनै छथिन। जिनका एहि बारेमे जानकारी छनि ओ बुझै छथिन तऽ खरीदै छथिन, जिनका नहि जानकारी छनि तऽ हुनका हमसभ बतबै छियनि, कहै छियनि, तऽ हुनका ओहिसँ जिज्ञासा बढ़ै छनि। ओ अगर जे आध्यात्मिकसँ जुड़ल छथि, आध्यात्मसँ जुड़ल छथि तऽ ओ केओ केओ लै छथि, आओर जे जुड़ल छथि जिनका ज्ञान छनि, जे एहिके बारेमे नॉलेज छनि, ओ तऽ खुद खुद लै छथि। आओर मिथिला पेन्टिंग तऽ ओना सभके नीक लगै, सभके सभके पसन्द, सभके बुझै बुझल छै एहिके बारेमे। ताहि दुआरे तन्त्र पेन्टिंगके बहुत कम आदमी जानै छथिन। तेँ हम एलहुँ हेँ जे मतलब दिल्ली हाटमे पहिले बेर भेटल अइ। चाहै छी जे आओर बहुत ठाम हमरा सबके मतलब आगाँ लऽ जाइ एकरा, जतऽ जहाँ तक हुए। ठीक छै। ई कहिया कहियासँ अहाँके स्टॉलके शुरुआत एहिठाम कहियासँ भेलैए? हमर ई 1 अगस्तसँ अछि। 15, हँ, 15 दिन भऽ गेलै। एकटा सीजन भऽ गेल, दोसर सीजन फेर हमरा शुरू भेलै। अच्छा, मतलब 16। हँ, काल्हिसँ, हँ, काल्हि 16 अगस्तसँ। एकरा बाद संजीव झा छथि हमरा सङ्गे, चंचला जीके पतिदेव छथिन आओर बौआ जीके नामसँ जे छै हिनकर नीक नेम जे गाँव घरमे कहै छियनि जे बोलारे पुकारवला नाम से बौआ। तऽ चूँकि ई जे मार्ग छै तन्त्र मार्ग एकटा अलग तरहक मार्ग छै, आ हमरा कनेक एहि दुआरे हमर इंट्रेस्टके चीज अइ जे दुर्गा पूजामे हमरो ओहिठाम प्रायः तांत्रिकीय पूजा होइ छै, तऽ तैँ जखन हमरा मनीष झा बौआ भाइ हमर सहयोगी जानकारी देलनि तऽ हमरा कने इच्छा भेल जे नहि एहि चीजके हाइलाइट करबाक चाही। तऽ ई जे बनाबै छियै एहिमे एकटा चाहे ओकर यन्त्र छै, यन्त्रके गलत अगर बनतै तैयो ओकर जे छै से एकटा दुष्प्रभाव जे छै से निश्चित रूपसँ पड़बे टा करतै। तऽ ओहि परिस्थितिमे केना देखै छियै एकरा, ई जे एकरा बनबै छियै तऽ? एकर किछु सिस्टम छै जे किछु एहन नियम छै, ओहिके अनुसारसँ एकरा हम निर्माण करै छी, बनबै छी। सब तैँ एहि पेन्टिंगके नहि बना पबै छै, चूँकि पहिले अहाँ कहलियै एकटा अलग मार्ग छै, वाम मार्गसँ हमसब बिलोंग करै छी। हमर पूरा खानदान आइसँ नहि, हमसब ओहि खानदानसँ बिलोंग करै छी जे वाम मार्गी सब दिन रहैत अयला आ तन्त्रेपर शोध होइत रहलै। ई हमर पारम्परिकता रहल आओर ओहि पारम्परिकतामे एकटा बहुत पहिले हमर ई जे मिथिला पेन्टिंगके जानकार तऽ सब छथि, हमरा एहिठाम बहुत फॉरेनर सब अबै छलै। हमर पितामह जे छलाह बटोही झा, तऽ हुनका एकटा गॉडे गिफ्ट छलनि आ तन्त्रसँ जुड़ल छलखिन छलथि, तऽ ओ अपन एकटा ई देलखिन एहिमे जे तान्त्रिक पेन्टिंग किया नहि बनायल जाय जाहिसँ लोकके एकटा जिज्ञासा सेहो बढ़ै आओर तन्त्र बड़ा विलुप्त भेल जा रहल छै तऽ जेना मिथिला पेन्टिंगके विश्वविख्यात मिथिला पेन्टिंग भेलै तहिना हमर तन्त्र किया नहि विश्वविख्यात तान्त्रिक पेन्टिंगेसँ किया नहि हैत तैँ ओ तान्त्रिक पेन्टिंग बनबऽ लगलखिन। तऽ लगभग आइ 45 वर्ष पहिलेसँ ओ बनेनाइ शुरू केलखिन। लगभग 30 वर्षसँ करीब करीब हमहूँ सब बनाइए रहल छी आओर बड़ा सुन्दर बनबै छी। तऽ जानकारी जिनका छनि से लै छथि आओर तन्त्रके बारेमे तन्त्र मन्त्र जन्त्र ई तीनू चीजके निर्माण करै छी हमसब, लेकिन तान्त्रिक पेन्टिंग जहन बनबै छी ताहिमे मन्त्रके कम प्रयोग एहि दुआरे करै छियै जे फिगरके देखि कऽ यन्त्र देखिके देखि कऽ तऽ लोक खरीद लै छै, लेकिन मन्त्र वएह जपि सकैए, देख सकैए, कऽ सकैए अनुष्ठान, हँ, जकरा जकरा एहि एहि मार्गके बारेमे ज्ञान जी। चूँकि एकटा चीज एहिठाम हम आओर जहन दश महाविद्याके अगर बात भेलैए तऽ बहुत कम मिथिलामे एहन गाम छै जे गाँवमे भगवतीके दश महाविद्या गायल जाइ छनि। दश महाविद्या एना छै जे आदिशक्ति तुमसी काली मुण्डमाला धारिणी, आगाँ अहाँ कहियौ। तारा मुण्डहारा विकट संकट हारिणी तुमसी त्रिपुरा भैरवी माँ भैरवी तंग तुमसी भूमावती। मतलब ई पूरा जे छै से हम लऽ कऽ आयब, बहुत दिनसँ हमरा इच्छा छल। ई आरती हमरा ओहिठाम होइ छै, बहुत प्रसिद्ध बहुत क्लिष्ट आरती भगवतीके छनि ई। आओर कहै छथिन गीत छै जे दस महाविद्या स्वरूपा तमसी बहुभुव सिद्धिता। ठीक छै, तऽ ई हम पूरा जे छै से ई हम रिकॉर्ड करा कऽ भऽ सकै छै इएह इन्टरव्यूमे हम जरूर ओकरा शामिल करब, कारण ई अलौकिक चीज छै आओर तकरा ई जे तस्वीरपर जे पेन्टिंगपर जे उकेरलनि हेँ, हम बौआ भाइके कहबनि, हालाँकि पूरा विस्तृत जे छै से इन्टरव्यूमे अपने सबके संजीव जी जानकारी सेहो देलनि हेँ जे की केना कोन स्वरूप भगवतीके की छनि, कोन केहन यन्त्र छै नहि छै। दश महाविद्याके दशो अवतार जे छै, तकरा बाद एकटा आओर पेन्टिंग छै जाहिमे दश महाविद्याके अलग तरहक स्वरूप छनि आ दोसर नीचाँमे जे छै से विष्णुके दशावतार जे छै सेहो विष्णुके दशावतार प्रायः सौँसे भेट जायत, मुदा दश महाविद्याके जे स्वरूप छै तऽ हमरा लगैए ई एकटा अनुकरणीय जे छै से प्रयास अहाँके छै। एकटा चीज हम बहुत नमहर जे छै से बातचीत नहि करब, बस ई जानकारी देबाक अइ जे एहिठाम एहन तरहक काज होइ छै आओर जे अपन मौलिक चीज अइ तकरा अहाँ सब एहिठामसँ लऽ सकै छी, संजीव जीसँ सम्पर्क कऽ सकै छी। अगर ई इंटरव्यू नीक लागय तऽ हमरासँ अहाँ नम्बर संजीव जीके लऽ सकै छी, हम अहाँ सबके उपलब्ध करा देब। आओर एहन एहन जे काज कऽ रहल छथि, जे चंचला जी सन जे व्यक्तित्व काज कऽ रहल छथि, जे अपन तऽ तकरा कमसँ कम प्रमोट करबाक चाही हमरा सबके। केहन बाजार देखै छियै मिथिला पेन्टिंग तऽ खैर पूरा दुनिआँमे जे छै से छै, लेकिन एकर बाजार केहन, एकरा खरीदार जे छै से भेटै छथि? चूँकि तऽ गुप्त गुप्त चीजे छै ई गुप्त, तकरा हम सार्वजनिक करैके कोशिश कऽ रहल छियै, जनसाधारणमे जाय। ओना ई सबके बसके चीज सेहो नहि छै, चूँकि पहिले अहाँ कहलियै जे जे मार्गसँ बिलोंग करै छथि आ जिनका आध्यात्मसँ पूरा जिज्ञासा छनि ओ एहि पेन्टिंगके बारेमे जानकारी लै छथि आ ओ खरीदै छथि। ओना मार्केटिंगके हमरा सबके ओतेक मार्केटिंगके व्यवस्था नहि भेटैए, गवर्नमेन्टोके थ्रूसँ यदि होइ छै तऽ मिथिला पेन्टिंग एकटा अलग चीज बनि गेल छै, जाहुमे बहुत तरहके आब दलालिए टाइपके छै जे सबके नहि भेटै छै। ओना नीक नीक आर्टिस्टके सेहो नहि भेट रहल छै मिथिलो पेन्टिंगमे, तहन तऽ ई तान्त्रिक पेन्टिंगमे बहुत कम कलाकार छथि। प्रायः एखन तक तान्त्रिक पेन्टिंगके सिर्फ आइके बाद तांत्रिक पेंटिंगके सेहो जगह भेटतै आओर एकरा समुचित, चूँकि विलुप्त होइत हमरा लोकनिक परम्पराके अहाँ जिया कऽ रखने छी, अहाँके परिवार जिया कऽ रखने छै, तऽ ई हमरा सभक जिम्मेदारी बनैए जे एकरा केना हमसभ आगाँ लऽ कऽ जाइ। मूल रूपसँ हम कनेक एक रत्ती अहाँके बैकग्राउंडके बारेमे जानऽ चाहब, मतलब अहाँके गाँव घरके बारेमे, अहाँके पैतृक गाँव कतऽ अइ तकरा विषयमे। हमर घर हरिनगर भेल, जे हरिनगर कोन से कने फरिछा देब। हरिनगर मधुबनीके बाद जे उत्तरमे हरिनगर छै, राजनगर रोड छै, सबसँ पहिल गाँव हरिनगर छै जी। तऽ ओकरे बगलमे मंगरौनी छै, हरिनगर मंगरौनी राँटी इएह सब एके जगह पर छै। जितवारपुर हरिनगर ई सब सब एके सटल गाँव छै। तऽ मूल उद्देश्य हमरा लोकनिक इएह छल जे प्रायः पेन्टिंगके प्रकार बुझिते छी अपने सब, मिथिला पेन्टिंग की छै तकरा पर बहुत बेसी बातचीत कए बेर कऽ लेने छी, तऽ एके बातके बेर बेर दोहरेनाइ हमरा उचित नहि बुझना जा रहल अइ, लेकिन चूँकि एहिठाम एकटा विलुप्त होइत चीजके हमरा सब जे छै से ताकि कऽ निकाललहुँ हँ, ताहिमे बड़ पैघ मिथिलामे बहुत मुनि महात्मा तपस्वी सब भेला, तऽ हुनका सब दिन इएह रहलनि मिथिलायाङ्ग प्रदग्धायाङ्ग नमे दहत किञ्चना। तऽ एहि अनुसारसँ एखनो तक हमसब मिथिला पेन्टिङ्गके बाद जे तान्त्रिक पेन्टिङ्गके शुरुआत केलहुँ, तऽ कारण इएह छै जे आब हम जेना छी जे छी जे ई चीज नहि विलुप्त होइ, हमरा जे चीज ठीक छै लेकिन मिथिला बढ़ैत रहए। मिथिलायाङ्ग प्रदग्धायाङ्ग नमे दहत किञ्चना, अपना ऊपर नहि कोनो एहन बात जे हमर पेन्टिंग नहि बिकाइए, हमरा पाइ नहि हुए, ओहिसँ नहि मतलब छै, लेकिन ई विद्याके स्वरूप जे छै आगाँ बढ़ैत रहै, ई लुप्त नहि हुए, ई विलुप्त नहि हुए, ओहिमे हमसब लागल। नहि, अमर काज अहाँ कऽ रहल छी आओर काज जे छै से प्रायः अमर भए गेल छै। आओर विशेष धन्यवाद हम चंचला जीके देबनि जे अपने जे अपन ससुरसँ जे छै जे गुण सिखलहुँ तकरा अहाँ बहुत कम होइ छै जे एहन तरहक चीज बहुत क्लिष्ट काज छै, तऽ ताहिमे आबिकऽ ओहि चीजके अपना लेनाइ, ओकरा आगाँ लऽ कऽ गेनाइ, तकरा लेल अहाँ बधाइके पात्र छी आओर उम्मीद करै छी जे आइके बाद अहाँके काजके सराहल जाय। ओ पूछै छथिन जे ई की छै, मतलब ई कोन चीज छै? नहि हम तन्त्र, तऽ हमसब कहै छियनि जे तन्त्र पेन्टिंग छै, तऽ नहि हम गोर लगै छी, हम ई सब चीज नहि खरीद, हुनका सबके डर लगै छनि खरीदैत, लेकिन एहिमे एहन कोनो बात नहि छै। ई घरमे लगेलासँ, घरमे लगेलासँ नीके होइ छै, खराब नहि होइ छै, किएक तऽ भगवतीके रूप छनि, भगवतीके यन्त्र छनि। हुनका सबके मतलब हुनका समझमे नहि आबै छनि, हुनका डर लगै छनि जे मतलब ई तन्त्र मन्त्रसँ जुड़ल जुड़ल चीज छै, ताहि दुआरे हमरा एहिसँ खराब हैत, हुनका सबके सोच से रहै छनि, लेकिन एहन कोनो बात नहि छै। हुनका हमसब समझा दै छियनि, बुझा दै छियनि। निश्चित रूपसँ हमहूँ कने बढ़िआँसँ बुझा देबनि, कारण दश महाविद्या एखनो तक बहुत गोटाके नहि पढ़ल नहि गेलनि हेँ। हँ, तऽ ताहि दुआरे ई जेना भगवान विष्णुके 10टा अवतार छनि, तहिना जे छै से शक्तिके जे 10टा अवतार दश महाविद्या मतलब छै, तकरा हम कोशिश करै छी जे हम एकर टीजर जे हमरा सब रिलीज करब से ओहि गीतेसँ, एहिमे किछु पार्ट ओहो रहतै आओर हमरा सब रिलीज करब। ई एकटा निस्सन सन चीज जे छै से अहाँ लोकनिक लेल, आओर उम्मीद करै छी जे आइके बाद कमसँ कम ई डाइन जोगिनवला पार्ट नहि छै, एकरा डाइन जोगिनमे जे छै से नहि मानिकऽ चलल जाय जे दश महाविद्या मतलब डाइन जोगिन। हर चीजके अपन एकटा मार्ग होइ छै, ओहि मार्गसँ जहन गुजरबै तऽ ओहिमे सँ नीक अधलाह बहुत रास चीज छै, लेकिन उम्मीद करै छी जे आइके बाद तन्त्र पेन्टिंग जे छै से सेहो अहाँसब एकरा स्नेह देबै, ओतबे स्नेह, कारण बहुत पैघ परम्पराके जे छै से ईसब संरक्षित कऽ रहल छथि, ओकरा संवर्धन कऽ रहल छथि। अहाँ दुनू गोटाके बहुत बहुत धन्यवाद। सहयोगी मनीष झा बौआ भाइके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली हाट।